अहाँ सबके पता छलै कि भोज भात होबैवला छै, मतलब कहिए देने छलहुँ, तऽ बुझियो भऽ गेलै। एखन आब जा रहल छी हम सब भाय बहिन मतलब भोज खाइ लए, तऽ बनल रहब हमरा सङ्गे। अहाँके पूरा देखायब, पूरा तऽ नहि देखायब, कतहु कतहु देखायब, किएकि आब भोज कालमे तऽ कैमरा निकालि कऽ बैस नहि जेबै, कतहु कतहु देखायब। ठीक छै, तऽ बनल रहब हमरा सङ्गे। देखियौ तहन आब सब गोटे जा रहल छी, अन्हार यऽ कनि। भोजमे स्पेशल व्यवस्था यऽ, पुरैनक पत्ता सेहो देलक है। देखियौ, ई हमर भैयारी सब छथिन, पोज मारि रहल छथि। स्पेशल व्यवस्था छै। आओर ई जे गिलास अहाँके देखा रहल यऽ, लोटाके दूर करैवला छै। गिलास लोटाके दूर कऽ देलकै। देखियौ, आब तऽ भातो आबि गेल, सबहक पत्ता पर भात पड़ि गेलै। इंसान के कद देखियो कते लंबा चौड़ा छै, और ओकर पत्ता देखियो सबसे छोट, 2 साल के बच्चा वाला पत्ता छै। भातो ततबी लागे। हमर सबके पत्ता एते बड़का, ओकर देखियो। इम्हर धीरे धीरे देखै छियै काज प्रगति पर छै, मतलब 3-4 रंग के आइटम आबिओ गेलै। आइटम विशेष हेबे करतै कि जहन पुरैनक पत्ता पर केलकैए। तऽ पुरैनक पत्ता एखन कतहु कतहु भेटैए, सब जगह तऽ एखन नहि भेटै छै, लेकिन भेट जाइ छै कहियो कहियो। देखै छियै, आब एतऽ एकदम नवेद तवेद सेहो दिअ लगलै। मतलब कए रङ्गके आइटम छै, 12-14 रङ्गके तऽ आइटम हेबे करै, 14-15 रङ्गके आइटम एखन आइटम आबि गेलै। आओर बाँकिए छै कि बड़ी, सकरौरी, दही, चीनी सब तऽ बाँकिए यऽ। आब एखन फिलहाल नवेद दऽ रहल छी। नवेद दैत काली भैयारीके पकड़ेलहुँ मोबाइल, आ भैयारी बना रहल छै वीडियो, हम दऽ रहल छी नवेद। नवेद ब्राह्मणके भोजमे नवेद देनाइ तऽ अति आवश्यक छै, किएकि जँ नहि देबै तऽ पैठे नहि हेतै जे ब्राह्मण खुएलकै। आइ देखै छी सबसँ हार्ड काज छै, बच्चा जे बाँटि रहल यऽ पानि, ई आब बड़का जे भऽ जाइ छै ओ बँटबे नहि करै छै। ई बच्चाके शौखो रहै छै, आओर फिलहाल ई बहुत बड़का पुण्य होइ छै कि सबके पानि पियाबै छै एना। देखियौ, काफी लम्बा चौड़ा भोज भेलैए। मतलब आइ तऽ एकादशा यऽ, तऽ आइ तऽ कमे भेलैए, आ काल्हि सुनने छियै कि बहुते, मतलब बहुते हेतै। आ देखियौ, सबकिछु एखन सम्पन्न भऽ गेलै, मतलब खा पी लेलियै, सब गोटाके हाथ रुकि गेल छै। आब एतै बड़ी, जेकि सबके वेट रहै छै। बड़ीके तऽ कम केओ केओ खाइए, लेकिन सकरौरीके सबके वेट रहै छै। तऽ देखियौ, आब बड़ियो आबिए गेल, जे नहि केओ लेबऽ चाहै छै, लेकिन हम लेलहुँ, हमरा नीक लागैए। देखियौ, ई सब सब हाथ बारि देने छथिन, केओ केओ लेता। ई आयल सकरौरी, जे गिलास नहि भेटला पर पत्ता पर लेलहुँ। आ वएह देखियौ, पानि तानि फेंक कऽ गिलास पर लेलखिन। गिलास रहे या पत्ता, आर के सकरौरी पीबे के छै, चाहे किछु भऽ जाय। मतलब 2-4 गिलास के तऽ घिचबे करबै ने यौ। ई देखियौ, ई पूरा एकदम व्यू देखा रहल छी कि एते आदमी छथिन। एते आदमी नहि छै तऽ ओहो छत पर छथिन, मतलब बगलमे आओर छथि, ओहो सब पर आदमी छथिन। ई हमर मतलब 2-3 गो टोल मिला कऽ एतेक आदमी भेला। आओर ई जते भी देखा रहल छै, सब अपन टोलके भैयारी सब छथि। आब आयल सबसँ नीक आइटम, मतलब दही, जेकि हम तऽ नहि खाइ छी, लेकिन ई भोजमे पत्ता शुद्ध करैके काम आबै छै। मतलब ई नहि खेलहुँ तऽ किछु नहि खेलहुँ। फिलहाल हम नहि खाइ छी, हमरा दही तही मतलब डिब्बावला हम नहि खाइ छी। आ आइ काल्हि जादातर चलि गेलैए डिब्बेवला, लेकिन किनको किनको इहो पसन्द होइ छनि। अक्सर आदमी नहिए लेता, किएकि सकरौरिए पी कऽ सब टाइट भऽ गेलै कि तऽ की कपार लेतै दही। तऽ ई मतलब अथीवला पौरल रहै तऽ लेबाक चाही, किएकि पत्ता शुद्ध हो जाइ छै एना। पौरल नहि छलै, ताहि दुआरे हमहूँ नहि लेलहुँ। आब देखियौ, एकदम पूरा हाथ धोबै लए एकदम सब तड़फड़ायल यऽ घर। मतलब छत पर भोज करी तऽ साइडमे जा हाथ धोबै लए एगो स्टॉक बना दी। आब देखियौ, धीरे धीरे सब सीढ़ी बाटे उतरि रहल छै, तऽ हमसब वेट केलहुँ, कहलहुँ कि आब सबके उतरऽ दै छै, ताहिके बादे उतरत। भोजके सबसँ लास्ट चीज पान सुपारी, ई लए कऽ घर जाइ। हम भोज खा कऽ आबि गेलहुँ। मतलब बड नीक रहलै भोज, बहुत नीक छलै सब किछु। तहन अहाँ सबके पैर लागैए कि नहि भोज? मतलब हमरा गाँवमे तऽ पैर लागै छै, बहुते भोज तोज होइ छै, बड़का टाके गाँव छै, कतहु ने कतहु भए जाइ छै। अहाँ सबके पैर पैर लागैए कि नहि भोज? अहाँ सब जा अक्सर खाइ छी कि नहि खाइ छी, जरूर बतायब। गाँव घरवला तऽ खाइते छै भाय, जे बाहरमे रहै छथिन हुनका तऽ कोनो बाते नहि। तहन चलू, अगिला वीडियोमे मिलै छी अहाँ सबके सङ्ग। ताबे तक नमस्कार, प्रणाम, अपन ख्याल राखब, बाय बाय।